भैया हाँ। चला जल्दी स्कूल 8 बज गेलै हाँ, जल्दी बजि चला गेलै। न चला चल रे की तू कतऽ जा रहल छी स्कूल गे स्कूल जाइ छियै मैं स्कूल बौआ एने सुन ओहि छोरा के कतऽ लऽ कऽ तू जा रहल छी स्कूल पढ़े जेते ने तोरा मना देलियो रहे ने हर काम में तू साथ दऽ रहल छी ओकरा आ साथ लऽ कऽ चलि जाइ छी जाय दी ने स्कूल पढ़ते ने सुन नाश्ता केलही हाँ कऽ लेलियै कऽ लेलहो हाँ लेकिन बाबू भूख लगतऽ तऽ टिफिनो नहि तू लैत रहै छी नहि बनबऽ दैत रहै छी कहलक कि जे 50 गो रुपैआ लऽ ले आ सेब संतरा सब खरीद कऽ बाबू हमर खा लिहऽ ले जा मैं हमरो दे न चुप हमरो रह दे रे। न ले बाबू जाय दी ने ओकरो जा स्कूल ला ला हमर ओकरो स्कूल जाय दी ने फेर कैसो नहि बोलै ले हाँ जाय दी ने ओहो तू ने जो- पढ़ते तू जो हम जे छै से हाँ, जाय दी ने। अच्छा काल्हि से जैते जो जो हमहूँ जेबै हमहूँ जेबै भैया साथे मुड़ी सरा कथिवा तू जे छै से हर काम में छै से हमरा बेटा के टांग अड़बैत रहै छै बाधा दैत रहै छी तोरा एको रत्ती डर भर नहि होइ छौ कतऽ तू स्कूल जेबही रे हाँ सौतीन के बेटा हर काम में जे छै जखने हमहूँ कुछ खाय लए देलहुँ पढ़बै। बेटा के तऽ ओहिमे जे छै से तुरंत हिस्सा लिअ लगै छै हमहूँ जेबै पढ़ै लए सौतीन तऽ मरमा मैलो तऽ कथी रहै ने मचोड़ि कऽ लऽ जेतो रहए ओहि सारा पर जाकऽ पढ़ती रहए सौतीन के बेटा तोरा की मनमे छौ तोरा की मनमे छौ तोरा तऽ एते समझा कऽ कहलियो रहे जे भोरे उठि कऽ तू जे छै से भैंसीके पानि दिहे खाय लए दिहे घरके अङ्गनाके काम काज करिहे आ तब तू हर काम जे छै से हमरा बेटाके तू जे छै से काँट बनैत रहै छै सब काम मे जे छै से हम जेबै हम पढ़ै लए जेबै तोरा आइ पढ़ाइयो पढ़बै हम पढ़बै आहा तू पढ़बही आइ तोरा हम पढ़ा दियो आ काल्हि के डेट में तू बड़ा आदमी भऽ जेबही हमरा बेटा के जे छै से कांट भऽ जेबही आ हर चीज में सब में आधा लेबही तै लए रे सौती अरे तोरा जे छै से खाली हेतै। अरे तोरा- तोरा एखन हम बतबै छी तू हमरा बेटाके लेल बहुत बड़ा काम छै आइ तोरा हम जे छै से नहि तऽ हम रास्ते से जे छै नहि नहि सौतीन के बेटा हाँ? तू मैं कहने आ एहन कांड तोरा करबो जे तोरा दुनिया से उठा दे छो ने बांस रहते ने बसली बस मरबो नहि करै छै मरबो नहि करै छै कोइ करै छै नहीं मैं नहीं मार हम तोर बेटा जी मैं छोड़ दे मैं छोड़ दे मैं मैं तू मैं मैं का मेरा सौतीन के बेटा हां तू हमरा बेटा के जैसे से काट बनेले हां हर चीज में तू बाधा देत रहे छै आज तोरा जे छै जना सौतीन मरले आ ओकरे साथ जे छै से तोरा हम दफना देबो ई सारा बुझा के दीदी दीदी कोई नहीं लागे छै अगना छे काफी है या बाप रे मैं छोड़ दे बाप रे बाप हमने बचाई तो मार देते बाप रे बाप अभी बचबे छे बाप रे बाप ई की करलिए दीदी अहाँ हैं की कहलिए कथी ला मारे छे बौआ के अहाँ कथी ले लिए कथी लाइलियै? के कहलक आबे ले हाय देखे ला आइलिए कि कहाँ गेलै बौआ की बाप रे बाप हे छोड़ पता नहीं है ई सौतीन के बेटा छै तो की भे गेलै सौतिन के बेटा है त ई सौतीन के बेटा अहाँ के बेटा नहीं है हमर बेटा तो गेलै स्कूल पढ़े ला हाँ। लेकिन ई सौतीन के बेटा जा सौतिन के बेटा नहीं अपन बेटा अपन बेटा अपने न होय है हैं अपन बेटा सुनू अपन बेटा तो गेलै एक बेर कहलहुँ स्कूल पर लेकिन ई सौतीन के बेटा जे जिंदा रहते रहा हाँ। तो हर चीज में आ हर जे छै से घर घर में सब में आधा लेते रहा किया मार देलिए जे एकरा हैं तऽ अहाँके की बुझाइ दैया केहन छियै राक्षसनी देखे छियै मैया के मैया ये बाबू ये उठो ना ये बाप रे बाप ये केहन मोह के चाहिए ये बाप रे बाप बाप रे उठो ना ये बुआ केहन माई है ये कनिया सुन एना जे छै से हल्ला नहि करियौ आगे कथी ला बियाह कऽ के लाल हमर भैया हैं बउआ के देखला ना एते जोर से हल्ला करबै अहाँके पता यऽ ई जे जे दिन अहाँके हमरा देखऽ पड़ै छै अखन ई दिन अहाँके देखऽ पड़ता रहए तऽ अहाँके दिलमे जे छै से की बीतत रहए जे हम रूप अखन लेलियै हँ वएह रूप अहाँके नहीं देखऽ लेतिए पड़ता रहे रहए। रूप उ बेटा हमर ई बेटा नहीं रहतिए रहे दुनू के एक रंग मानतिए रहा केहन छी कुलक्षणी कहीं के कहै छी मुँह सम्हारि कऽ बात करू अखन हमरा जे छै से अंट संट नहि नीक लगैए लेकिन एक काम कहै छी कनिया पैसा लिअ आ लेकिन केकरो लगन अहाँ नहि बजू नहीं नहीं हम नहीं लेब ई सब बाप रे हमरा बड़ा डर लगे छै डर कथी के? नहीं नहीं हम नहीं ले कोनो जे छै से पाप केलियै हन नहीं नहीं हम नहीं ले बाप रे बच्चा के मार देलकै केहन माय है बाप रे बाप कनिया सुनू ने हम जे कहै छी से बात मानू ने कोनो जे छै से तऽ हम पाप कर्म केलियै हन जे हमरा जे छै से डर बाप लगतै, नहीं लाज भेलै लगतै नहीं नहीं हाँ? नहीं नहीं ई तऽ जे छै से बहुत बड़ा महान काम हम केलियै हन जे हम केलियै हन से कोई नहि करतै हम नीक काम केलियै हन लिअ लेकिन ककरो नहीं नहि दीदी, बात हमरा बड़ा डर लगैए। बात मानू ने कोई देख उख लेते नहीं कहलहुँ नहीं, कि नहीं, नहीं, अहाँ जे चीज अखन देख रहल छियै कतहु नहि बजबै नहि अपना साउस ससुर लग बजबै नहि दुल्हा लग बजबै नहीं दीदी कतहु हमरा नहि बड़ा बजबै डर लगे कोई देख उख कोई नहि देखतै एक काम करू नहीं नहीं नहीं। कनिया अहाँके हम कहै छी एकरा चलू जे छै से कतहु जोगाड़ लगा दै छी लेकिन हमरा अहाँ साथ दिअ नहीं, थोड़ा मदद हम दिअ नहीं जाएम हम नहीं बाप थोड़ा नहीं बात मानू ने हम अहाँके जे छै से बड़ दियादनी छी ने अगर केहन अहूँके काम कऽ कभी देलियै दीदी अहाँ ई बात नहि बजू अगर जे कभी अहाँके बेर विपरीत है तऽ हम अहाँके मदद करब अगर हमर समय छै तऽ थोड़ा अहाँ मदद करू ठीक छै कनिया एते रहो कहू एहिमे कऽ लिअ अपन चौरीमे चलू ऐसा हेल हेल करै छै से अपना पुलिस सब आबि- नहि कोई नहि देखतै कोई खाली हमरा अहाँ साथ दिअ कोई नहि देखतै जल्दी घुसा जा हमर बेटा आबै, हमरा बेटो लगे नहि बोलबै अहाँ बुझलियै लिअ कनि घुसाउ तऽ घुसा घुसा जल्दी जल्दी भलाई हैत अहाँके मदद करू घुसाउ नहि लिअ कनि घुसाउ तऽ आब दियौ कनि लिअ कनि घुसाउ अरे पदार लिअ रुकू रुकू आना दिअ पदार सब दिन के बेटा आब तो हमर कांट हमरा बेटा के जिंदगी से गेलै नहीं तऽ कनिया धीरे से घर खोलू रुको पधार लिया सब दिन के बेटा चलो रुक देखै छियै कोइ छै रखो रखो ई जगह ठीक छै अहाँ ताकैत रहू जे कोइ अयबै नहि करे हम तुरंत जे छै से खोलै छी जल्दी जल्दी करू दीदी हाँ, जल्दी करै छी सौतीन के बेटा के आइ दफना कऽ जिंदगी से उठा देलियै लेकिन कनिया अहाँ कतहु नहि बाजब कोई जल्दी जल्दी करू दीदी, कोई आ जेतै। आब तऽ भऽ गेलै। जल्दी जल्दी करू। बस भऽ गेल। पकड़ू तऽ, पकड़ू, उठा उठा दिअ। आब सौतीन के बेटा हमरा बेटा के रास्ता से हटल नहि तऽ हर चीज जे छै से एकदम आधा लेते रहे। आब हमर माथा जे छै से हल्का भेलै। जो सौतीन के बेटा, चलू कनिया। एहन सुंदर नहि कोनो धाम यौ भैया, यौ भैया, एहन सुंदर नहि कोनो धाम यौ भैया, सबसँ सुंदर इस धरती का मिथिला धाम यौ भैया। और प्यास ले गल। बाप रे बाप, सौंसे खेत के तामे पड़ते फिर से सब छौड़ा सब खेत के बैठा देलक हमरा। चलू शुरुआत कऽ लै छै से। घर घर हर अलख जवाबू। के है ना? अरे यार, ई आवाज कहाँ से अबै है? यहाँ तऽ कोई नजर नहीं आबै है। अरे, यहाँ से, हे भगवान, यहाँ से आवाज आबै है। कथी है ना गे? कथी के आवाज आबै है? एम्हर से मैं गई। बाप रे, हमरा तो लोग कोई इंसान के मैं गई मैं। बाप रे बाप रे, हैं? ई की तो कोई बच्चा लागे है? कोई बच्चा है रे बाप, जिंदे है। भगवान के के एहन करम केला हो पाप हो। बाबू बाबू रे बाबू, के छा रे बाबू रे? तू रे के छा रे? मैं गई। बउआ, बाप रे बाप रे, अल्लाह बा, ला पानी पिया, कने पानी पिया। के छा हो, के छा बेटा? ला पानी पिया, ला ला। बौआ के छी? नहीं कानू, नहीं कानू, नहीं कानू। की नाम है? केकर बेटा छी? नहीं कानू बेटा, नहीं कानू, नहीं कानू, नहीं काना बाबू, नहीं काना, नहीं काना। केकर बेटा छा? की नाम है तोहर? हमर नाम चुनालाल ढोरवा के बेटा छी। ढोरबा के बेटा छ तू? हाँ। अरे बाप रे बाप, हो की बेरा हो आ के तो एना केलका यहाँ पर? हमर माय अपन माय मरि गेलै बचपनेमे, हमरा छोड़िके हमर माय चलि गेलै। तब हमर हमरा पोसे पाले ला हमर बाबू एगो बियाह केलकै। हाँ हाँ। तऽ ओ माय हमरा कहियो नहि मानै छलै, सब दिन खाली मारै छल हमरा। बाप रे बाप। सब दिन कहै छल भैंसी चरागन बकरी चरागन, आ स्कूल जाइ छल तऽ स्कूल नहि जाय दै छल। आ तू कहियो अपना बाबू के नहीं कहल हक? आय कतऽ रहै तोर बाबू? बाहर में रहे। बाहर रहे? हाँ। आहा हा, छी घिन्ना आबे अहाँ के सौतेली के माय के ऊपर हमरा। हैं? अरे सौतेली माय एना करतै? बाप रे, सही कहलकै हन लोग सब कि सौतेली सौतेलिए होइ है कन। केतबो ओकरा माय मानै है तो उ बेटा के बेटा नहीं कदर करे है कन। बौआ चिंता नहीं करू अहाँ। अरे अब अहाँ के साथ में पूरा समाज रहत, हम रहब। चलू अहाँ अपन गाँव लऽ चलू आ देखियौ केना ने अहाँके इंसाफ दिलवाबै छी। चिंता नहीं करू। नहीं हम नहीं जायब, नहीं हम नहीं जायब। चलू ना, चलू आइ देख लै छियै के अहाँके की करै है कन। चलू तऽ चलू। आइ तोरा पता छौ बहुत बड़ा सरप्राइज आज हम दै वाली छियौ। कथी के माय? कथी के? हाँ। एहि घर के संपत्ति के सबके जे छै से मालिक एकलौता बेटा तू आइ बनै लए जा रहल छी। है? हाँ। हमरो है चुनो लाल के ने है। चूना लाल? हाँ। चूना लाल तऽ गेलै नानी गाँव। नानी गाँव गेलै तऽ हमरा कहाँ के कहि के गेल? रे बाबू, समय और ग्राहक और मौत ई तीनू चीज केकरो कहि के नहि आबै छै। केम्हर से आबै छै और केम्हर चलि जाइ छै आ देखे वाला देखते रहि जाइ छै। कथी ला माय हंसै छी? वाह, हंस लिया, खूब हंस लिया। अपन बेटा के प्यार दुलार और दूसरा बेटा के दफना एलिए मार के। ई तऽ माटि तर हम दफना देलियै तऽ ई केना जीवित भऽ गेलै? अरे चुना लाल हैया। शरम करू शरम, भगवान घर में देर छै अंधेर नहीं, से बुझलियै? नानी गाँव ना गेल छलै चुना लाल। कोई नानी गाँव नहीं गेल छलै तोहर भाई। ई तोहर जे my हो तेरा भाई के मार के हमरा खेत में दफना के एलो। ई उ तऽ भल सहित हम गेली खेत में, खेत कोदार पारे ला तो देखलिए एकरा काने अंदर में भाई नाय का निकालली। सब बात हमरा ई कहलक। अरे अहाँके कनको शरम लाज बिहाज होया कि नहीं? कनको माया है कि नहीं अहाँके? छी डूब के मर जाओ। अरे ई धन दौलत, धन दौलत कौन काम के हैं? अरे यहाँ बस चला तो अहाँके तक अभी की करू? किया ने धन दौलत काम करते, हमर बेटा छै ने ई भऽ हाँ किया ने तो दूसरा के मार के हरे पिलिए ना जाके जाओ। ये हमर भाई है ने चुना लाल। तू चुप। अरे भाई तो तू ने समझे छी मगर तोहर में बेटा समझो तब ने ओकरा। तऽ लऽ जाथिन ने बाजार, हम दर्दी देखबै छथिन तऽ अपना घर अपना हिस्सा में देथिन ओकरा। सुनू सुनू सुनू, अहाँ एना जे कहै छियै ने लऽ जाथिन ना। हाँ। अहाँ की समझे एकरा कोई नहीं? हाँ तऽ। अरे एकरा साथ में पूरा समाज है, बुझलियै कि नहीं? पंच परमेश्वर होइ छै, पता है अहाँके? बड़ा मुँह हटै छी इधर कथी? इधर सुनू, अभी कुछ नहीं बीतल हन, बुझलियै कि नहीं? देखू अमन जेनाहिते अहाँ अपना बेटा के प्यार करै छियै तेनाहिते एकरो प्यार करियौ, बुझलियै कि नहीं? हम कथी जैसे से ये प्यार हमर भाई कथी गे। है? ये हमर भाई गे। इधर सुनू बउआ, चुना लाल इधर आ। एना नहीं मानतो, अगर दोबारा तोरा साथ एना मार पीट केलको तो हमर घर ज्यादा दूर नहीं है, ई रोड के ओहि पार है कन, बुझलियै कि नहीं? दौड़ के आई है आ तोरा साथ में हम रहो आ पूरा समाज रहते। नमस्कार, प्रणाम श्रोता बंधु। देख रहल छी अपने सबके चहिता कलाकार चुनालाल ललमुनिया और सब गोटे के लऽ कऽ हम पेश केलहुँ हन। केहन लागल ई वीडियो? अगर ई वीडियो नीक लागल हुए तऽ एकरा ज़्यादा से ज़्यादा शेयर करब, लाइक करब और कमेंट में जरूर लिखब कि ई वीडियो केहन लागल अहाँके। एहि वीडियो बनाबऽ के तात्पर्य ई छलै हन कि सब माँ एहन नहि छथि, लेकिन किछु अखनो भी अपना समाजमे एहन एहन सौतेली माँ छथि जे एहि तरहके बर्ताव अपना सौतेला बेटाके साथमे करै छथिन, लेकिन एना नहि करबाक चाही। एक सौतेली माँ एक बेटाके साथ अगर एना करऽ लगतै तऽ लोक केकरा पर विश्वास करतै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि कखनो भी एहन वार्तालाप नहि करबाक चाही। जेनाहिते अपने अपना बेटाके अहाँ प्यार दुलार दै छी, तेनाहिते सौतेला बेटाके भी प्यार दुलार दियौ, कियाकि ओ बेटा अहाँमे भगवतीके भगवानके रूप देखैए, तऽ अहूँ ओकरा प्यार दुलार आओर आशीर्वाद दियौ। दोसर बात, ई वीडियोके अहाँ सब कखनो करऽके कोशिश नहि करब आओर एकरा दिल आओर अपना दिमाग पर कखनो नहि लेब। ई इंटरटेनमेंट खातिर, ज्ञानवर्धक खातिर बनायल गेल अइ। अपना निजी जिंदगीमे ई चीज करऽके कोशिश नहि करब, अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन अइ। बहुत जल्द मिलब नया वीडियो लऽ कऽ, तब तक जायके इजाजत दिअ। जय मिथिला, जय मैथिली। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुधनी? हाँ रे ढोरबा।